टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब आजुक दिन इफिसियो के पोथी के आखिरी प्रभाग में आबि गेल छी, अर्थात आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अध्ययन के एहिठाम समाप्त करब। परमेश्वरक पोथी के अध्ययन कहियो समाप्त नहि भऽ सकै छै आ नहि केओ कऽ सकैत छथि, मुदा जाहि क्रमबद्ध अध्ययन में हमरा लोकनि लागल छी तकर समापन आजुक दिन भऽ रहल अछि। विश्वासक बिनु केओ मसीहक नीक प्रहरी नहि बनि सकैत छथि, एहि बातक सिद्ध भऽ गेल। एहि बातक सिद्धिकरणक हमरा लोकनि देखलहुँ हेँ, अर्थात कलीसियाक विश्वासक नीक प्रहरी बनबाक अछि आ तकर आवश्यकता सेहो अछि। एकटा धर्मशास्त्रक विद्वान एहि बातक बखान करैत छथि कि जे केओ अपन विश्वासमे मजगूत छथि, एकर मतलब इएह भेलै कि हुनक सबटा अभिव्यक्ति, हुनक सबटा वक्तव्य बहुत नीक रीतिसँ मनुख जातिके शान्ति प्रदान करैत अछि। अर्थात टीकाकार बंधु एहिठाम आबि कऽ कहैत छथिन कि आशाके साथ अपन जिंदगीके आरम्भ करनाइ प्रभु यीशु मसीहके संगतिमे सबसँ उचित आ नीक काज अछि। परमेश्वर अहाँके आओर अहाँके धियापुताके एहि बातसँ आशीषित कऽ रहल छथि। अहाँ अन्हारक शक्तिक संगे एकटा मौका देख कऽ नहि, मुदा लगातार क्रमबद्ध युद्धमे लागल रहू। यैह वास्तविक सत्य अछि। जँ अहाँ एहि तरहक मौकाक फेरामे रहबैक तऽ अहाँ पराजित भऽ जायब। मुदा अहाँक लगातार क्रमबद्ध अन्हारक शक्तिक प्रतिपक्षमे युद्ध करबाक अछि। तेँ प्रभु चाहैत छथि जे अहाँ इजोतमे एकटा मौका नहि निकालबैक, मुदा इजोतमे रहि कऽ सभ दिन सभ कालमे मौके अहाँ निकलैत रहब, अर्थात अहाँक लग मौका रहत आओर अहाँ शैतानक संगे युद्धमे लागल रहबैक। परमेश्वर अहाँक लेल एकटा बड्ड मजगूत नेव दऽ देने छथि। ओ नेव थिक प्रभु यीशु मसीह। ध्यान दियौक, ओ नेव छथि मजगूत प्रभु यीशु मसीह। मसीह एहिठाम पापी लोकक उद्धार छथि। मसीह एहिठाम कमजोर लोकक मालिक छथि। मसीह एहिठाम जे लाचार लोक छथि हुनक भाय छथि। मसीह जे गरीब छथि हुनका लेल ओ धनिक छथि। मसीह एहिठाम जे लाचार लोक छथिन जिनका केओ नहि पूछैत अछि हुनका लेल ओ महान भ्रातृत्व प्रेम आर वात्सल्य प्रेम देबाक लेल तैयार छथिन। अर्थात मसीहक उद्धारक टोप अनेरे पहिर कऽ केओ एम्हर उम्हर नहि जा सकैत छथि, किएक तऽ हुनका हृदयमे प्रभु यीशु मसीहक अपार प्रेम आबि कऽ समाहित भऽ जेतैक। एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम एहि पोथीके आखिरी अध्यायके आखिरी प्रभागमे भऽ रहल अछि। ओ हमरा सभक उद्धारक टोप दऽ कऽ अपना आपके एहि रीतिसँ तैयार कऽ देने छथि कि हम हुनक दशाके, हुनक दिशाके बुझिए जतऽ प्रभु हमरा लऽ जाबऽ चाहैत छथिन। अर्थात पुनरुत्थान आ जिनगी वएह छथि के तऽ प्रभु यीशु मसीह, तहन सम्भावित भाव इएह थिक, अर्थात समन्वय भाव इएह थिक कि मसीहक सम्पन्नता अब हमरा सभक जिनगीके अंग बनि गेल अछि। की अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करैत छी? तऽ हमरा एहिठाम अहाँ लिखब। की एहि बातक लेल अहाँ चाहैत छी कि अहाँक जिनगीमे बहुत काज हुएक? तऽ अहाँ हमरा एहिठाम लिखब। मत्तीक रचल सुसमाचार 1 अध्याय के 21 पदमे एहि बातक बखान भेटैत अछि। ओ एकटा पुतक जन्म देतीह, अहाँ हुनक नाम यीशु राखबनि। ओ अपना लोकक आर हुनक पापक दण्डसँ बचौताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ अपना लोकक लेल, अर्थात जतेक मनुख जाति छथि ओ हुनक अपन लोक छनि, तकर उद्धारक लेल हुनक जन्म एहि संसारमे भेलनि। आ हुनक जन्मसँ पूर्व एहि बातक बेतलहममे बहुत लोक प्रचारित कयने छलाह। हुनका पहिने जतेक पैघ पैघ परमेश्वरक लोक आयल रहथि ओ सब केओ मिल कऽ एहि बातके अपन अपन स्वीकारोक्ति दऽ देने रहथिन। पौलुसक जे टोप, अर्थात उद्धारक टोप जे हुनका प्रभु यीशु मसीह के रूप में भेटल रहनि, ओ राति आ दिन ओ पहिर के चलैत छलाह, तैं शैतान हुनका प्रतिपक्ष में कहियो प्रबल नहि भेलखिन। अर्थात शैतानक ई मौका नहि भेटलनि जो प्रबल भऽ जेत। हमरा लोकनि एहिठाम देखै छी कि पहिल कलिसियाके स्थापनाके कालसँ लऽ कऽ आजुक दिन धरि जतेक ठाम प्रभु यीशु मसीहके कलिसियाके स्थापना भेल अछि वा भऽ रहल अछि, ओतऽ ओतऽ शैतान पहुँचैत अछि, मुदा ओकर शक्ति काज नहि करैत अछि। जँ अहाँ एहि बातक देखबै तऽ अहाँ देख सकैत छी पहिल थसलोनिको पोथी तकर 5 अध्याय आ तकर 8 पदमे एहि बातक ओतऽ बतायल गेल अछि कि तक किएक तऽ विश्वासक हृदयमे मसीहक आत्मा निवास करैत अछि। एक बार आर देखियौ कि विश्वासक हृदयमे मसीहक आत्मा निवास करैत अछि। एहि बातक अहाँ अहू तरह बाजि सकलहुँ हेँ कि विश्वासीक हृदयमे मसीहक आत्माक निवास रहैत अछि। मुदा हमरा सब जे दिनक थिकहुँ हेँ, विश्वास और प्रेमके झिलमक पहिर कऽ उद्धारक आशाक टोप पहिर कऽ सावधान रही। पहिल थसलोनिको पोथी तकर 5 अध्याय तकर 8 पद। एक बेर आर देखियौ हमरा संगे। मुदा हमरा सब जे दिनक थिकहुँ हेँ, विश्वास और प्रेमके झिलमक पहिर कऽ उद्धारक आशाक टोप पहिर कऽ सावधान रही। यह वास्तवमे मसीहक संगे रहबाके प्रमाण अछि। जँ एहि तरहक जिंदगी अहाँ अछि तहन यह भेल कि मसीहमे आशाके साथ अहाँ अपन जिंदगी बिता रहलहुँ हेँ। आब हमरा लोकनि देखै छी जे अहाँक ध्यान ओहि दिस गेल अछि कि नहि, कतऽ जतऽ लोक मसीहके उद्धारक टोप पहिर कऽ अपन जिंदगीके व्यक्तित्वके निखारि रहल छथि। एहि लेल हुनक दुर्दशाके अहाँ नहि देखियौ। भऽ सकैछ कि हुनक बाहरी मनुखत्व नाश भेल जाइत होइत, मुदा हुनक आंतरिक मनुखत्व जे मसीहमे बड नीक रीतिसँ खूब मजबूत भेल जा रहल अछि, तकर ज्ञान अहाँके अछि कि नहि, बा ओहि दिस अहाँके ध्यान गेल अछि कि नहि। जँ हम मसीहक प्रहरी थिकहुँ हेँ तऽ ई काज अहाँके थिक, आर एहि काजक बतेबाक लेल सेहो अहाँके दायित्व अछि। तैं हम अहाँके बता रहलहुँ हेँ कि अहाँक दुश्मन के अछि, शैतान। आ शैतान कोना दुश्मनी करैत अछि से देखियौ। अहाँके घरमे गरीबी बढ़ा कऽ, अहाँके घरमे कलह आ झगड़ा बढ़ा कऽ, अहाँके घरमे तरह तरहक समस्याके आनि कऽ, अहाँके पड़ोसीसँ अहाँके अनेरे झगड़ा लगा कऽ, अहाँके जिंदगीमे तरह तरहक बीमारी आ विषाद आनि कऽ, अहाँके बीमारीमे तरह तरहक आर तरहक बात आनि कऽ, तकरा बाद अहाँके जिंदगीमे एहि तरहक कोनो समस्याके आनि कऽ जकर समाधान एहि संसारके मनुखक लग नहि अछि। अर्थात तरह तरहसँ ओ अहाँके संगे युद्ध कऽ रहल छथि। के तऽ शैतान, जाहिसँ अहाँ हारि कऽ एहि संसारक अन्हारक शक्तिके प्रणाम करनाइ आरम्भ कऽ दियौक। एहिठाम संत पौलुस बाजैत छथि कि अहाँ अन्हारक शक्तिके कहियो प्रणाम नहि करब। अब हमरा सभक लेल दूटा अस्त्र अछि, अर्थात एक अस्त्र जे शैतानक शक्तिके प्रतिकार करनाइ, तकरा हेतु परमेश्वरक वचन अछि, आर शैतानक शक्तिसँ लड़बाक लेल तकरा हेतु पवित्र आत्माके सहायता अछि। ई जँ दुनूटा अस्त्र अहाँक लगमे अछि तऽ कहियो शैतानक शक्ति अहाँक ऊपर प्रबल नहि होयत। समस्त प्रकारक तेज धारवला तलवारसँ बढ़ि कऽ परमेश्वरक ओ शस्त्र अहाँक जिंदगीमे काज करत जे हुनक पवित्र वचन छनि, जाहि वचनक अध्ययन हमरा लोकनि कऽ रहल छी। एहिठाम रचनाकार साहेब कहैत छथिन कि सबसँ बेसी जे नीक तलवार अछि ओ थिक प्रभु यीशु मसीह, अर्थात हुनक पठावल गेल पवित्र आत्मा। तकरा बाद हुनक हृदय अहाँक मनमे आयत और अहाँक मनक विषादक दूर कऽ कऽ परमेश्वर अहाँक हृदयके पवित्र कऽ देत। क्षण भरक लेल अहाँ कमजोर पड़ि सकलहुँ हेँ, किएक तऽ संसारक निराशा, संसारक भेद, संसारक तमाम प्रकारक बात अहाँके जिन्दगीमे आबल होइत। एकटा उदाहरण अहाँ देखियौ। मानि लियौ अहाँ खूब गरीब छी, अहाँके बेटी विवाह जोग भऽ गेली, अहाँके बेटा नहि ठीकसँ पढ़ैए आर अहाँके लगमे पाइ कौड़ी नहि अछि, अहाँके नीक घरो नहि अछि। मानि लियौ अहाँ खोपड़ी बना कऽ, झोपड़ी बना कऽ कतहु रहैत छी, मुदा ओहि झोपड़ीमे लोग आबि कऽ कहत कि यौ अहाँ किया अनेरे अपन प्रभुके भजै छी, तहन अहाँके प्रभु आजुक दिन धरि अहाँके की देने छथि। देखियौ, ई शैतानक एकटा एहन अस्त्र अछि जाहि अस्त्रसँ बड़का बड़का विद्वान पराजित भऽ जाइत अछि जँ ओ जागृत अवस्थामे नहि छथि। तैँ संत पौलुस कहैत छथिन कि अहाँ सावधान रहू जाहिसँ शैतानके सबटा युक्तिके अहाँ निराधार कऽ दियौक। शैतानक सबटा शक्तिके अहाँके निराधार करबाक अछि। निदान की अछि कि अहाँ अपन प्रभु यीशु मसीहके अपन जिन्दगीमे स्वीकार करू। मनुखक ऊपर भरोसा नहि करियौक, यीशुके ऊपर भरोसा करियौक, तहन अहाँ देखबै प्रभुके काज अहाँके जिन्दगीमे कोना के हैत। बहुत लोग हमरा कहलथि जे की यौ ई बात सम्भव अछि कि खाली प्रभुके भजलेसँ भऽ जायत। हम अहाँसँ कहै छी जरूर भजलासँ भऽ जायत, किएक तऽ जँ नहि हेतियै तऽ परमेश्वर पिता कहियो एहि तरहक वाचा मनुख जातिक संगे नहि बान्हतियै। मुदा विश्वासक साथ अपन प्रभुके, अपन यीशुके संगतिमे बनल रहू, आ नहि तऽ प्रभुसँ अहाँके किछु नहि भेटत। जँ अहाँ याकूबक पोथीके अध्ययन कयलहुँ हेँ, जँ नहि कयने छी तऽ हमरा सङ्गे अहाँ उघारि कऽ ओहि पोथीके देखियौ। 1 अध्यायके 5-6 पद ओतऽ बतायल गेल अछि कि एहन मनुख ई आशा नहि राखैक कि हुनका प्रभुसँ किछु भेटतनि, जिनक विश्वास स्थिर नहि छनि आ जिनका अपन प्रभुके ऊपर भरोसा नहि छनि। दुचित्ता मनवलाके प्रभु किछु नहि दैत छथि, किएक तऽ परमेश्वरक वचन जीवित आर प्रबल आ हरेक दुधारी तलवारसँ सेहो बेसी धारदार अछि आ जीवन आ आत्माके गाँठ गाँठ आ गुदा गुदाके ओ फरक कऽ कऽ आर पार कऽ दैत अछि आर मनक भावनाक और विचारक ओ जाँचैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी, इब्रानियोक पोथी तकर 4 अध्याय तकर 12 पद। एहिठाम परमेश्वरक वचन बताबैत अछि कि जँ अहाँक विचार अन्दरसँ विश्वासी नहि अछि, जँ अहाँक विचार अन्दरसँ पवित्र नहि अछि, भने अहाँ गरीबे छी वा धनिक छी, तहन प्रभुके काज अहाँक जिन्दगीमे नहि हैत। सुनि कऽ तमसायब नहि। इएह कारण अछि कि हमरा सभक समस्या दूर नहि होइत अछि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह परमेश्वरक जीवित वचन थिकाह। ध्यान दियौ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह परमेश्वरक जीवित वचन छथि आर वचन जीवित परमेश्वर छथि। एहि तरह हमरा सभक हाथमे, हमरा सभक कानमे परमेश्वरक वचन सुनाइ पड़ि रहल अछि। एहिके बादो जँ हमरा सब एहि बातक ऊपर विश्वास नहि राखैत छी तऽ परमेश्वरक कोनो नीक काज हमरा सभक जिन्दगीमे नहि हैत। प्रकाशित वाक्यक पोथी अर्थात प्रकाशनक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 16 पद आर वही पोथीके 19 अध्याय तकर 21 पदमे एहि बातक ऊपर खूब बखान कयल गेल अछि, खूब जोर देवल गेल अछि। आर ओ अपना दहिना हाथमे 7टा तारा नेने रहैत आर हुनक मुखसँ चोखा दुधारी तरवार निकसैत रहैक आर हुनक मुख एहन प्रज्वलित छल जेना सूरुज अपन चमकक अवस्थामे रहैत अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 16 पदमे देखलहुँ। पोथी छल प्रकाशन, अध्याय छल 1। आजुक दिनसँ हमरा सभक मुखसँ दुधारी तरवार अर्थात परमेश्वरक वचन जे आक्रमण करब सबसँ बेसी धारदार अछि अहाँक लगमे रहैक, तहन अहाँ कोनो तरहक मुसीबतमे नहि फँसब। जँ फँसियो जायब तऽ परमेश्वर जे अहाँक उद्धारकर्ता छथि, यीशु मसीह जे अहाँक लगमे ठाढ़ रहैत छथि, ओ अहाँक एहि मुसीबतसँ दूर कऽ देताह। वचन बड़ शक्तिशाली अछि, किएक तऽ इएह ओहि बातक बताबैत जे मनुख कोना कऽ उद्धार पाबि कऽ आ घात आ प्रतिघातक सहि सकैत छथि। जँ अहाँ गरीब छी, जेना हम उदाहरण देलहुँ हेँ, तऽ अहाँके गरीबी प्रभु दूर करता, हम नहि कऽ सकलहुँ हेँ। कोनो मनुख अहाँक गरीबीके दूर नहि कऽ सकैत छथि। ई अहाँके विश्वासक ऊपर अछि कि अहाँ प्रभुके संगतिमे कोना कऽ बढ़ि रहल छी। एकटा उदाहरण हम अहाँके आर देब। एक गोटेसँ भेँट भेल, बड्ड दरिद्र छलाह, घर नहि छनि, धियापुता छनि, मुदा धियापुताके नीकसँ पढ़ेबाके हुनका लग सेहो अवस्था नहि छनि, मुदा सबके हम हरखित अवस्थामे देखलियनि। हम कहलियै, यौ की बात अछि कि अहाँके लगमे किछु नहि यऽ, लोग अहाँके शिकायत करैए, एहिके बादो अहाँ एतेक हरखित अवस्थामे कोना कऽ रहैत छी? एकटा विचित्र बात अछि आजुके युगक लेल, किएक तऽ आजुक युगमे सब केओ आधुनिकतम वस्तुके जे लाभकारी अछि अपना घरमे अपन बाड़ीमे रखबाक इच्छा राखैत छथि। हुनका लग किछु नहि रहनि। ओ कहलखिन कि जनै छी, हँ, परमेश्वरक वचन, यीशुके वचन हमरा घरमे अछि, तैँ हमरा सब खूब हरखित छी। आ हमर ई विश्वास अछि कि एहि संसारमे 50-60 बरख तकलीफ काटि कऽ जहन जायब तऽ पिताके घरमे खूब आनन्दित रहब। श्रोता मित्र, यह आनन्द अहूँके रहबाक अछि। एहि तरहक आनन्दित बात अहाँके जिनगीमे अछि कि नहि, ई बात अहाँके देखबाक अछि। तैँ एहिठाम संत पौलुस कहैत छथि कि मसीहके जे नीक प्रहरी छथि हुनका दिस देखियौ ओ कतेक आनन्दित रहैत छथिन। इएह कारण छलैक कि पौलुस ओतेक बड्ड पैघ पदके त्याग कऽ अपन मसीहके लेल दुःख उठौनाइ बेसी नीक बुझलखिन। आ यह बात अहाँके जिनगीमे कोना कऽ आयत जँ अहाँ परमेश्वरक सत रूपे अपन हृदयमे ग्रहण कऽ लेलहुँ हेँ। ई छल दोसर उदाहरण। हमरा सब पवित्र पोथीसँ सीखै छी कि वरदान आ जे किछु अहाँके भेटल अछि ओ प्रभुक दिससँ अछि, तकरा नम्रतासँ स्वीकार करियौक। हे प्रभु, अहाँ जे किछु देलहुँ हेँ अहाँके धन्यवाद। जँ धन्यवादक ई शोर हुनका कानमे पड़तनि, अर्थात यीशुके कानमे पड़तनि जे अहाँके उद्धारकर्ता छथि, तऽ हुनका बड्ड नीक लागतनि। प्रार्थना आओर याचना यह दूटा कथा अछि जे मनुखके आ हुनक विधासँ अवगत कराबैत अछि। आ यह बात प्रभावकारी भऽ कऽ अहाँके जिनगीमे आ हमरा जिनगीमे काज करैत अछि। समस्त प्रार्थनाके संग यह आवश्यकता थिक, यह बुझबाक थिक कि अहाँ अपन प्रभुक संगे बड़ उदारताके साथ रहि रहलहुँ हेँ। पौलुस एकटा नीक प्रहरी छलाह, ई बात हुनका जिनगीसँ हमरा लोकनि देखैत छी, ओ प्रमाणित करैत छथि। पौलुस एकटा नीक प्रहरी छलाह जे अपन बातक बड़ स्पष्टताके साथ बताबैत छथिन। ओ कहैत छथि कि हम मरिए किएक नहि जाउँ, हमरा प्रभुके प्रेमसँ, यीशुके प्रेमसँ केओ फरक नहि कऽ सकैत छथि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ रोमियोक पोथी तकर 8 अध्याय आ 35 पदसँ लऽ कऽ आगू 38 पद धरि। ओतऽ बतायल गेल अछि कि संसारक कोनो शक्ति हमरा ऊपर प्रबल नहि भऽ सकैछ, किएक तऽ हमरा ऊपर अब परमेश्वरक वचन प्रबल अछि आर ओ हमरा लेल बड निराशाके कारण नहि छथि, हमरा लेल ओ बड आशाके कारण छथि। ओ हमरासँ बड नेह राखैत छथि आ हुनक नेहक बिनु आर केओ हमरा नहि बचा सकैत छथि। तैँ हम हियाव बान्हि कऽ सुसमाचारक भेदक अहाँके बता रहलहुँ हेँ। यह बात आजुक दिन हमरा सब गोटेके सिखबाक अछि। अहाँ कने अपन जिनगीक दिस ताकियौक कि अहाँ कतऽ पड़ल छी। हमरा अपना जिनगीक दिस देखबाक अछि जे हम की कऽ रहलहुँ हेँ आर हम कतऽ पड़ल छी। जे सुख सुविधा प्रभु हमरा देने छथि, कि ओहि सुख सुविधाके लेल हम प्रभुके हृदयसँ धन्यवाद दैत छियनि? आर ई सेहो हमरा सभक जिनगीमे आबैत अछि। जेना हमरा सब चाही हियावसँ एहि बातक बाजि सकैत छी। इफिसियोक पोथी तकर 6 अध्याय 19 पद आ 20 पदके जँ अहाँ देखबै तऽ एहि बातक सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। हमरा लेल पौलुस एहिठाम अपना लेल अर्थात ओ स्वयंके लेल प्रार्थना करबाबऽ चाहैत छथि। आब देखियौ, महान पौलुस जे प्रभुक नजरीमे आदरणीय बनि गेल छलाह, ओ चाहैत छथि कि ओ आम लोक हुनका लेल अर्थात कलीसियाके लोक हुनका लेल प्रार्थना करैक। हुनकामे घमंड नहि रहनि, किएक तऽ जहियासँ प्रभु यीशु मसीह हुनका जिनगीके मालिक बनि गेलनि, ओ घमंड रूपी बात हुनका जिनगीसँ परा गेल रहैक। हुनक पहुँच प्रभु यीशु मसीह छलाह। ओ जानैत छलखिन कि एहि प्रक्षेत्रमे रहिकऽ, एहि ठाम रहिकऽ हमरा प्रभुके शरणमे जेबाक अछि। रोमीके एकटा कैदी छलाह आ ओ एहि बातक जानैत छलखिन। जाहि बातक हमरा लोकनि देखै छी प्रेरितके पोथीमे। ओतऽ जे कैदी हुनका लग आबि कऽ पुछलकै जे यौ अहाँ कोना की सभटा बातक कऽ दैत छी? ओ कहलखिन कि हम तऽ किछु नहि, मुदा जे हमर प्रार्थना सुनऽवला छथि, जे हमर उद्धारकर्ता छथि, हम ई काज हुनके दिससँ करैत छी। देहिक पीड़ा समाप्त करऽवला, देहिक संतापक दूर करऽवला, गरीबीके मिटाबऽवला, हमर गरीबीसँ हमराके अलग करऽवला के छथि? हमर प्रभु यीशु मसीह छथि। यह विधाके हमरा बुझबाक अछि, एहि भेदक हमरा सिखबाक अछि। सुसमाचार एकटा एहन भेद अछि जाहि भेदक हमरा सब बड सरल भाषामे सीख रहलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह आबि कऽ ओहि सभटा भेदक स्पष्ट कऽ कऽ खोलि देलखिन। पापक लेल ओ मोलाह आर हमरा सभक विश्वासक मजबूत करबाक लेल तेसर दिन मृतकमे सँ जी उठलाह, जाहिसँ सुसमाचारक भेद समस्त मनुख जातिक ऊपर प्रकट भऽ जाइक। आ यैह सबटा बात आ यैह सबटा समाद जे प्रभु यीशु मसीहके मृत्युसँ प्रकट होइत अछि, जे पौलुस लोकक बतौने रहथि, तकरा आजुक दिनमे हमरा लोकनि ओतबे प्रासंगिक मानैत छी जतेक प्रासंगिक ओहि कालमे छलैके। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर कहियो नहि बदलऽवला परमेश्वर थिकाह, ओ जुगानुजुग एके समान रहैत छथिन। मुदा सुसमाचार एहि बातक भेदक खोलि कऽ स्पष्ट मनुख जातिक लेल कऽ देलखिन। आ ई वएह पौलुस छथि जे पौलुस कहियो एहन लोक छलाह जे प्रभु यीशु मसीहके मानैवला लोकक सताबैवला, स्त्री पुरुषके घिसीट घिसीट कऽ ओतऽ जेहलमे लऽ जाबैवला, अर्थात प्रभुके मानैवला लोकक प्रति हुनका हृदयमे महान घृणा रहनि। मुदा जहन प्रभु यीशु मसीह हुनका हृदयके राजा बनि गेलाह तऽ हुनका ज्ञान भऽ गेलनि। पौलुस अपना लेल एहि द्वारा प्रार्थना चाहैत छथि जे ओ सुसमाचारक बड्ड उत्तेजनाक साथ, उत्तेजनात्मक दृष्टिके साथ, निडरताके साथ लोकक लग पहुँचाबैत रहथिन। किएक तऽ पौलुसक विश्वास भेलनि, पौलुस एहि सत्यके देख लेलखिन कि आब एहि बातक छोड़ि कऽ आओर दोसर कोनो बात नहि थिक वा दोसर कोनो बाट नहि थिक जे मनुखके परमेश्वरक लग लऽ जा सकैछ। एहि दुआरे पौलुस एहि बातक स्पष्ट कऽ दैत छथि। हमरा लोकनि एहि पोथीमे सिखलहुँ हेँ कि परमेश्वरक प्रेम कोन तरहे हमरा सब अपन जिनगीमे ग्रहण कऽ सकैत छी, कोना हमरा सब एकटा नीक प्रहरी बनि कऽ एहि संसारमे जीवित रहि सकैत छी। इएह सबटा बातक हमरा लोकनि सिखलहुँ हेँ। हमर आशा अछि कि एहि पोथीसँ अहाँ बहुत किछु सीख कऽ अपन प्रभुक नजदीकीमे बढ़ल होयब। हमरा एहिठाम पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।